दैया गे दैया, की भऽ गेलै मर्दबा के? 5 दिन से दवाई खाई तैयो नहीं ठीक होई। हे माता रानी, की भऽ गेलै? अहाँके कहै छलियै हम से चंदा ए कन्या, अहाँके ठीक है? केना ठीक है? आइ जे छलछती माता के अपमान करते, ओकरा दवाई दिलो छूट करते, किनो ने छूट कऽ सकैए की गे दीदी? हाँ रे बौआ, टेंशन नहीं लिया। हे, अकला अंगना आयल छलियो दीदी। से एते अपमान केलको छलछती माय के, कहलकै हम नहि कुछ मानै छी, चल निकल निकल, हमरा फटकाइल अरे के। मुचलिया वाली, तो ई को नियम है ये? आइ से के ये तबियत खराब आ माँ सरस्वती के नापा अहाँ चंदा नहीं देलिए गा? ये फुआ, हम तऽ कहलियै दऽ दियौ आ उ नहीं देलकै तऽ हम की करी, से कहू तो अहीं। सुनू ना, 1000, 1500, 5000, 10,000 हॉस्पिटल में जा, हॉस्पिटल में जाके खर्चा कर छे त नहीं, आ भगवान के नाम पर 1500 दे देबे त कोर के कहलियै हम 400 500 दऽ दी तऽ कही हम नहीं देबै, आ ओइसे दुगुना लागि गेलै पैसा। सब के बेचे आई मनचुका भैया हमरा केलकै। त तू कथी ले टेंशन देख लै छे? देखै है माँ सरस्वती के द्वार देखै छी, हगत हगत बाथरूमे भरै, एक साल में 3 बेर बाथरूम साफ करै है। देखली आइ? है दूर जो पदनी के बेटी कहाँ के। तें कहै छी। देखलियै, एखन तू- देखलियै। हम करै की छियै। कहै छियै, हमर कोन गलती है? ये भौजी, ये तोहर तऽ से हौ, तू तऽ कम से कम सिखा सकै छलही कि हँ ये से एना से एना करू, रास्ता देखबै। आइ गई मौगी रहै है ग पागल तऽ कथी घर वाला के लऽ कऽ चलऽ पड़े, घर वाला रहै पागल तऽ मौगी के लऽ कऽ चलऽ पड़े। हमरा बसीने जरैती ने तऽ अंगुरी पर हम नचैती मर्दबा के। अंगुरी हमरा पर बसीने नचैतियै। है आँय? ये भौजी, आले उ सब झंझट छोड़ू आ कहलहुँ अखन तो अहाँ छलछती मैया के नाम पर चंदा दऽ चंदा दियौ। दियौ। तऽ देखबै भैया जलूले ठीक भऽ जायत। ये आ एके साल में टनमना लगतै आ रौदा में चलऽ लगतै आ धूप लगबऽ लगतै शरीर में। जो 4000 रुपया रखने छलियै सेहो दवाई भऽ गेलै, कतऽ से दू? बाप रे, गे दवाई भऽ गेलौ? ओते हमरा ना अथी नहि कर, दवाई भऽ लाखक गेलौ लाख कहानी। रुपैआ खर्चा भऽ जायत, चली ए, बीमार जे हकन ओहिमे खर्चा भऽ जायत। जल्दी। कथी देखै छै गे? दही ना। 5000 माय रुपैआ फुलका से हम लो लेबी तऽ फोड़ देबो हम। दही चंदा। कते रुपया लेबै? गे बुआ। कते चंदा दही है? दही ना, ऐसा दही की ले लेता हूँ। गे बुआ। हाँ बउआ, बोल ना। गे, बहुत दर्द होया पेट में गए। दर्द हो यार। सोने मार। रे भगवान के नाम पर तोरा और के दान करबै तऽ कथी भऽ जेतौ रे? गलती भऽ गेल भाई, बुआ। 20 रुपया ले, अपन 20 रुपया गई, 501 रुपया चंदा दे, 20 रुपया। लऽ लिअ ना। ई कर- पदनी के बेटी लग। अच्छा देखियो तऽ खुला रुपैआ कतौ है, देखियो तऽ छबटा पंचैये है खाली। आइया मत बात नहीं मानबै। पहले बात मानते हैं, ओते धूमधाम से नाच डीजे बाजा सबटा करते। हाँ हाँ, चाही का बात कया कन कचौल बैल बुनिया तुनिया छनेतै, आले देबै तब कल बादे ने छनेतै। लाओ। दियौ। कते ने है? 500 रुपया। आ कोई एक चंदा उंदा मांग ले तो ओकरा भगेबै नहीं, कियाकि देने रहबै, मोरब तऽ कथू लऽ कऽ नहीं ये जायब। बुआ, हम बुझै छी सब कुछ, मर्दबा के समझियौ ने अहाँ। मर्दबा के समझे। आँय? सुन ले बौआ राव, कोई कोनो चीज मांग ले तो दे दिहन, मरबे तऽ एकटा ई कपड़ा तऽ साथ में जेबे नहीं करतौ, जे करम रहबे केने सेहा जेतौ ऊपर। चल दीदी, चल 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 चल। फुआ चल। चल। देखी रे फुआ गे। कहल कोई जे कहानी। आइ गे फुआ। आँय? आइ तू एली हम लाल के छाते चंदा मांगे ला तो खाली देखी ना एहि प्लेट में खाली पंचैये है। सुन ना रौ भतीजा, रौ चंदा मांगे ले तोरा और के दिमागे ने ओहो एकटा कले होय छै सरस्वती। हाँ तब कथी? अच्छा। देखी, ककरो बीमारी है तऽ ककरो पुतोह के बच्चा नहीं होय है तऽ ककरो बकरी नहीं बहाय है। देखी तऽ वएह सब भगवान देखे है। आइ चंदा जे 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 देलकै ग तकरा देखी माँ सरस्वती बाप रे बाप कोनो चीज के कमी नहीं रखते, कोनो चीज के नहीं। जल्दी सही चल। बात छै। बुआ, ये नीक जकाँ पंडाल के सजा दिअ, हम बुझलहुँ ने? और वैसे पहले की उ जाबे तक अबै अबै उ सब चुनल बौआ सब, ओहिसँ पहिले हमरा सारा तैयारी कर देके छै, ठीक छै? अहाँ टेंशन किया करै छी? एहन एहन झमकौआ लटकौआ कपड़ा देब ना, हमर टेंट नामी गामी टेंट है। अच्छा, ताहि दुआरे तऽ हम अहीँके कहलहुँ हँ। बौआ रे, जे ई झालर गिर गेलो तो जा, जा, जा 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 जा। ये काकी, अहाँ की करै छियै? हम टेबुल सब साफ। चल दीदी, देखी तू चली तब ने चंदा एते उछले ले। हाँ, तऽ ठीके रहो। मनबै। जा। टेंटो पंडाल सब लागि गेलै, बुझे कहो चीज लागि गेलै। अरे मूर्ति रहो चलि आयल राव। रोबे सब किछु चलि एलै। सारा तैयारी भऽ गेल छै। आ ये चोलापति वाली। की? अहाँ तऽ काली हम छलछती पूजा के नहि मानै छी, तऽ अहाँ केना चलि एलियै ये? की कहै छियै बौआ, हमर बुद्धि भ्रष्ट भऽ गेल छलै, पता नहि माथामे हमर की भऽ गेल छलै, नहि भऽ गेल छलै जे एहन एहन बात बाजि देली हम। लेकिन हे, आब हमर माथा सही भऽ गेल। आब हम सरस्वती पूजा खूब धूमधाम से करबै। अहू से तऽ की हमर घर वाला पियकरा छै, खाली पिए खाइ छलै हँ, से पिनाइ खेनाइ छोड़ि कऽ हमरा की कहलकै कि तू खाली आब घर में बैठ कऽ बच्चा के सम्हार आ घरक काम देख आ तरकारी फरकारी अपने ई टेबा पर जे पहिने बेचै छलियै तरकारी से या तऽ यहाँ पक्का पर घुर घुर के बेचब तरकारी। बात। ओकरे देने याई। हाँ, तऽ आँय? सब अरे चल में ई टेंटो वाला चलि एलै। जा। टेंट वाला तू तऽ बहुते पैसा मांगे छला, हम तोर पंडाल लगेबो तऽ पैसा बहुते लगतो, तू केना आबि गेलक अपने मने हो? दूर कहलिए धिया पुता है, ओकरा के सरस्वती पूजा निमाय दै छै, ताहि दुआरे चलि एलहुँ हम। ओ ठीक केले बौआ रे बौआ, सरस्वती माई के दया रहतौ तऽ तोरा बढ़िया बढ़िया आदमी खोतौ टेंट लऽ कऽ, जानले? नहि टेंशन करिहे बौआ रौ। अरे तुल में ई बम्मा पुल वाली दादी किया एले? ई तऽ रहौ ओहि दिना बैठल। कहलियो कि एते दिन हमरा पुतहु के धिया पुता नहि ने होइ छलै। हाँ। 4 साल शादी के भऽ गेल छलै, तऽ हमरा पुतहु के मन की एलै, उल्टी भेलै आ डॉक्टर के पास जे गेलियै तऽ डॉक्टर कहलकै कि से एकरा पेट में धिया पुता छै। अरे तुल में हाँ। तऽ ई तऽ खुशी के बात छौ। तब ने हम सरस्वती मैया के मानै छियै, हिनकर तऽ महिमा अपरम्पार छै, एहे दुआरे हमरा पुतहु के धिया पुता भेलो, बड हम खुश छियै। और ओहो से तऽ की? हाँ। हम बमा वाली काकी मिला के पैसा देलियै तब मूर्ति लेली सरस्वती मैया के। हाँ। अरे बा एहने दिमाग रखब सब गोटा, एहने दिमाग रखब, बुझलियै ना? सही बात। हाँ। सही कहलियै। अये मन के अरे तुली के अहो बुलबा तू आयल छक? हाँ, हमर बकरी बाहि गेला है। बकरी बाहि गेल काका? हौ देखो। तू हो, तू हो, तू हो। नहीं नहीं, ए केहन बात करे छै? अच्छा अच्छा, जा जा जा, की पूछ देलियै? अच्छा तोहर बकरी खसिए बिये तऽ यही बेरा? बाप रे बाप, बड़ी नीक बच्चा देतै। देखिए 6 महीना पर तोहर बकरी बिये तऽ। हाँ हेलो तेल में आब सब कुछ भऽ गेलै, आब तऽ कुछो के कमी नहि। कमी नहीं तो कथी के? जा प्रसाद उरसाद कहाँ लुलही गरौ? हाँ प्रसादिये नहीं एले के चल बेल के आनते। प्रसादी के टेंशन कैला लै छा तू सब? हाँ। रे बुआ, हम छियै ने, प्रसादी के जे है से जिम्मेवारी हमर। तोहर? हाँ, हम देबो ने। आब लू, आब की चाही? अरे तेल के तब तो कोनो बाते नहीं कर, लेकिन अखन तो टेंशन है गे दीदी। कथी के? कथी के टेंशन हो? तू कोन रहू, हम छी नहीं अभी। बुनिया के रहते दोस्त। उहे तो बात है, कन बुनिया छने ते तब बेचन जब आबे के चाही ना। हाँ। अरे ओकर टेंशन तू कथी ला लै छे? अरे हम छियै ना, हम कर देबै सबटा, जे भी खर्चा पानी लगतै। हाँ, बमा वाली कह देते। लेकिन कते तैयो खुशी के बात तैयो बात छै। है, एगो एगो छुन छनाता लागे एकर। तोरा कथी सुन सुनटा लगे भतीजबा? अले चाहे छी हम चलचती माई के पूजा कली तऽ धूमधाम से कली। हाँ, अले डीजे बाजा नहीं बजते तऽ केना नीक लगते? हाँ, छन गलो नहीं लगते। ए ओकर टेंशन तू केला करे छियै? हम टेंट फ्री में देलियो तऽ बजो हमरा तरफ से फ्रीए में। बजो फ्री में। सरस्वती मैया की, सरस्वती माता की जय, हंस वाहिनी की जय, सरस्वती मैया की जय। भैया मनचुका भैया, तू चल लक, तू तऽ बीमार छलक ना पलल? हाँ, बीमार छलियै, मने मने हम हंस वाहिनी सरस्वती मैया के हम गुणगान गेलियै, मैया हमरा ठीक कऽ देलखिन। समझैलियै बुझैलियै तै पहिलिया। आ ओ हो गई वाला बीमारी ठीक भेल हौ? एकदम बुआ ठीक भऽ गेलै, एकदम ठीक भऽ गेलै। बरन ढन काका के। सब भगवान के महिमा छै। अरे जहाँ पर हिनकर शक्ति है, हाँ, तहाँ पर तो की नहीं हो सके है कल। सही बात, सही बात। सही लेकिन बात। हे हे हे, एगो बात, एगो बात, एगो बात कहलिए कि एते धूमधाम से चलचती पूजा करबै तऽ ओहिमे तऽ नाच प्रोग्राम तऽ होय के चाही। भतीजा को मारना बौआ रे, बेटा। नाच प्रोग्राम के हमरा पे छोड़ दे, हम बहुते के चिन्है छियै, चिन्है हम अपना डांस करवा देबो। हाँ तू किया करबे भी? ए मिर्चैया वाली कहिया काम एतै? रौ हम जे अपना ग्रुप लेना फोन करबौ हाँ। तऽ उ कमर लचकावे वाली, हिलावे डोलावे वाली सब एतै। अरे चल में चलचती माता की, हंस वाहिनी की, हंस वाहिनी की, पुस्तक धारणी की। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल वीडियो अपने के जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अगर मन में सच्चा भाव भक्ति प्रेम रहे तो जरूर भगवान ओकर इच्छा पूरा करै छथिन। आइ दुनू बच्चा के मन में श्रद्धा भक्ति भाव छलै कि हम सरस्वती पूजा करू, और देखलिए सरस्वती पूजा केना सफल भेलै। देखियौ, जखन अहाँ कोनो नीक काज करऽ लए एबै तऽ ओहिमे बाधा बहुत अबै छै, लेकिन हर बाधा, हर संकट के, हर परेशानीसँ लड़ैत जे आदमी आगाँ बढ़ै छै वएह असली वीर होइ छै। और ई दुनू बच्चा हताश नहि भेलै और अंतिम घड़ी तक माता के प्रति प्रेम भक्ति भाव श्रद्धा बनेने रखलखिन और बाद में जाकर सरस्वती मैया साथ देलखिन। जकरा मन में भक्ति भाव पूजा के भावो नहि छलै कि हम सब करू, सबके मनमे आशा जगलै आओर सब भक्ति भावसँ सब आदमी जुड़लकै। हमरा कहऽके तात्पर्य ई यऽ कि अहूँके घर गाँव घरमे अगर कोनो आदमी एहन छै, कोनो गरीब लचरल व्यक्ति छै जे अगर सरस्वती पूजा जिनका मनमे होइ छनि जे हम करी, तऽ अहाँ सबके साथ देबाक चाही। ई नहि कि ओकरा जे छै से ओकरा परमे हँसबाक चाही। अहूँ सबके अगल बगल अगर कोनो एहि तरहके व्यक्ति यऽ तऽ ओकरा मदद करू आओर धूमधामसँ पूजा करू। सरस्वती मैया ज्ञानके देवी छथिन, अहाँ सबके जरूर नीक सद्बुद्धि देता। हमर सबके इएह तरहके मोटिवेशनल ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल अइ ए एम फिल्म प्रोडक्शन, ओकरा सब्सक्राइब करू, लाइक करू आओर शेयर करू। बढ़िआँ बढ़िआँ हर रोज कहानी अबै छै, ज्ञानवर्धक कहानी, पूरा परिवारके साथमे बैस कऽ अपने सब आनन्द लऽ सकै छी। हँ, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा, ओहिपर फॉलो करू। फेसबुक पर भी हमरा सबके हर दिन नया नया वीडियो देख सकै छी। एक साथ फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।